भरोसा राखू, न्याय जरूर भेटतै। यो बाबू के मुँह नहीं देखा देलक यो, यो हमरा बाबू के मुँह नहीं देखा देलक यो, बाबू केना केना के मारलक यो। एखन हम पहुंच चुकल छी मधेपुर प्रखंड के बांकी गांव और देखबे एखन हमरा सामने में एगो परिवार छै जे परिवार में पूरा मातम छल छै, कियाकि दहेज के लेल मासूम सन एगो बच्ची के हत्या कऽ देल गेलै और हत्या कऽ कऽ डाहि देल गेलै और एहन विचित्र तरीका से ओहि लाश के डाहल गेलै। अहाँ सब सुनबै तऽ आश्चर्य लागत जे यूरिया खाद चीनी दऽ कऽ ओहि लाश के डाहि देल गेलै और लड़की के जे छै से हत्या कऽ देल गेलै। और एखन हुनकर पिताजी छै तऽ हुनका से बात करब जे आखिर घटना केना घटलै और कोन गांव में लड़की के विवाह केने छलखिन, कतऽ के ई घटना छै, कोन गांव लड़की के विवाह केने छलियै? हम जजपट्टी लड़की के विवाह केने रहौं जी। बउआ झा के बेटा राहुल झा संग। जी। 8.5 महीना भेलन विवाह के। जी। आ दहेज के लिए गाड़ी मांग करे छलथि हन। हम किछु मजबूरी सब किछु देनहिए रहियनि विवाह में, लेकिन गाड़ी के लिए हमरा जे छै से ओ बहुत परेशान करे छलथि। हमरा लग मजबूरी छल हँ, हम नहि दए पेलियनि, तऽ हमरा बेटी के बेरहमीसँ 5-6 गोटा मिल कऽ मूड़ी उनटा कऽ ओकरा मारि देलखिन। हमरा सबके सूचना नहि देलथि आ ओतऽ जे हमर लड़का आ ग्रामीण गेल ओकरो घेर लेलखिन, नहि जा देलखिन। ओ सब कहलखिन जे एहि गाँवमे लाश बाहर नहि जाइ छै, जरेला के बादे जाइ छै। थाना चौकी सब मुट्ठीमे हमरा सबके यऽ, ताहि लए कऽ हमरा लड़का सबके लाशो के नहि देखऽ देलथि। ओ सब खाद यूरिया पेट्रोल डालि कऽ जला देलथि आ कहलथि जे केनाइ यऽ से कए लिअ, थाना प्रशासन हमरा मुट्ठीमे यऽ। तऽ अहाँके केना पता चललै फेर ई घटना के हमरा बारे में? सर, हम तऽ शहर में रहै छी, नौकरी चाकरी करै छी। हमरा फैमिली के परिवार के फोन केलखिन लड़का के जेठ भाय, ओ लुधियाना से, गाँव से फोन कियो नहि केलखिन, लुधियाना से फोन केलखिन आ हमरा औरत के कहै छथि जे अहाँके बेटी मरि गेल, अहाँके बेटी मरि गेल, तऽ सूचना तऽ दिअ। कहलखिन अहाँ सब की कए लेब हमर सूचना दए कऽ, अहाँ सब बुझियौ आब सीधा अहाँके बेटी मरि गेलै तऽ किछु नहि यऽ आब अहाँ सबके। प्रशासन के सेहो अपना सूचना देलियै? हाँ सर, प्रशासनो के सूचना 13 तारीख के हमसब एफ I R केलहुँ, लेकिन किछु प्रशासन एखन तक नहि केलथि हन। कहै छथि नहि, ओ सब फरार छै। की चाहै छियै अहाँ? हमरा न्याय चाही सर, हमरा सरकार से, हमरा जनता से, सबसे हमरा मदद चाही, न्याय चाही। ओकरा सबके जे बेरहमी से हमरा लड़की के मारि देलक ओकरो न्याय दियौ, सजा दियौ। अपने सुनलिए जे लड़की के पिताजी छथिन और ई कहि रहल छथिन जे लड़की के जे तरह से हत्या कयल गेलै ओही तरह से ओ हत्या करे वाला लड़का के ओकर परिवार के सजा भेटे। और देखबै जे अहाँके आश्चर्य लागत जे मोदी जी कहै छथिन बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, आ विडंबना ई छै जे मोदी जी जे ई दिनका ई घटना छै ओहि दिन मोदी जी दरभंगा में एम्स के शिलान्यास कर रहल छलखिन, पूरा पुलिस प्रशासन हुनकर सुरक्षा में चलल, लेकिन हुनके जिला में घनश्यामपुर प्रखंड के अंतर्गत जयदेव पट्टी में मासूम सन बच्ची के मारि देल गेलै। एतेक विचित्र तरीका से जे एलहुँ हन तऽ पता चलल हन गर्दन तोड़ि देल गेल छलै, हाथ तोड़ि देल गेल छलै, विभिन्न कहू शरीर के पूरा अंग अंग तोड़ि देल गेल छलै और ताहिके बाद एते निर्दय तरीका से ओहि लाश के डाहि देल गेलै और गार्जियन के पता तक नहि चलऽ देलकै। एखन देखायब हम हुनकर मम्मी के जे एतेक डोल डाल से हंसी खुशी से विवाह केलथि लड़की के, एतेक दऽ लऽ कऽ आ ताहिके बावजूद की कमी रहि गेलै, कोन एहन ओ गाड़ी छलै जे गाड़ी के कारण मासूम सन बच्ची आब हिनका लग नहि छनि। और देखबै अपने के बात करबाबै छी, देखबै विभिन्न बहुत तबियत हिनकर खराब छनि और टेंशन वाला बात आब किछु देख कऽ जे छै से बाजै के मोन तक नहि कऽ रहल यऽ। देखबै हाल जे छै से केहन बहुत ही की कहि सकै छी, आब एतऽ एला के बाद किछु शब्द नहि छै एहि घटना के बारे में जतेक बताबी अपने के। भरोसा राखू, भरोसा राखू, न्याय जरूर भेटतै। यो बाबू के मुँह नहीं देखा देलक यो, यो हमरा बाबू के मुँह नहीं देखा देलक यो, बाबू केना केना के मारलक एहि यो। बीच में अहाँके बुच्ची आयल छलै हाँ, हमर बुच्ची आयल छलै, हमर बुच्ची कहै छलै नहि जायब, ओकर बोर जबरदस्ती लए कऽ 9 तारीख के चलि गेल। 9 तारीख के मतलब अहाँके के लड़की कहबो केले जे माँ गे हम ओतऽ जाइ छी तऽ हमरा साउस मारैया ससुर मारैया एहन तरह के बात। ननैद सब धमकी दै छलै यौ बाबू यौ। ननैद सब धमकी दै छलै। यौ जे मारि कऽ मिटा देबो हमरा मुट्ठी मे छौ पुलिस सब। गै माय गै केना के यौ हमरा बाबू के मुँहो नहि देखऽ देलक यौ केना केना के मारलक यौ। हमरा ओहिके बरात मे ने फोन केलक हमर बेटा सबके सौंसे भटका भटका के एतऽ छौ लाश एतऽ छौ लाश गै माय। अहाँ सुनि सकै छियै जे कोन तरहसँ लड़की 2 दिन 3 दिन पहिले आयल छलखिन एतऽ भेंट घाँट कऽ कऽ एहिठुमसँ गेलखिन। और बता दी कि लड़की के कहल जाइ छै ब्राह्मण परिवार जखन ई सब विवाह केलखिन ओहि लड़की के एतऽसँ लऽ गेलखिन तऽ ओहि लड़कीसँ सानी लगबाबै छलखिन, ओहि लड़कीसँ माल जाल के काज करबाबै छलखिन। बहुत ही दुखनीय घटना। एहि घटना के जतेक भी जयदेव पट्टी के एहने समाज रहते तऽ हम पूरा मिथिलावासी से कहबा चाहबे बेटी के मारि दी अपना घर में जन्म लेते, लेकिन जयदेव पट्टी बियाह नहीं करे। देख लियो जयदेव पट्टी विवाह करे के नतीजा छै जे एगो गाड़ी जकरा आब केओ नहीं पूछे छै ओहि गाड़ी कारण अपन पत्नी के अपन घर के पुतोह तक के हत्या कऽ कऽ डाहि देल जाइ छै। तऽ एहि गाँव से कलंकित पूरा मिथिला में एको गो गाँव नहीं भऽ सकैया। के की नाम भेलै अहाँके? अनु कुमारी। अनु जी के ओ मतलब अहाँ सब लग आबै जखन छलखिन के लगबन अहाँ मतलब बहिन लग। बहिन अहाँके छलै। जखन बहिन एतऽ आबै छलै तऽ या फोन तोन अहाँ सब करै छलियै तऽ देखै छलियै हमेशा झगड़ा झंझट होइते रहै छलै घर परिवार में? घर परिवार में झगड़ा झंझट नहि होइ छलै। मतलब इहो भेलै जे हँ गाड़ी के लेल हमरा एतऽ फेर आइ झगड़ा केलक मारलक मम्मी के कहीं देतै गाड़ी ई सब तरह फोन के कऽ बात। कऽ ओ कहै छलै। फोन कऽ कऽ कहै छलै। हँ जे गाड़ी दिया, माँ बार बार कहै छै जे गाड़ी मंगै लए। ससुर काज कराबैया, साउस सब काज पर बाप कराबैया। के अनदेखा। अहाँके मारै छलै? एम्हर आबि जाउ तऽ अहाँ देखबै जे ई लड़की के भाय छियै अहाँ। हम लड़की भाय के भाय छथिन। और ई जखन जाइ छलखिन एतऽ से अपन बहिन के भेंट करे के लेल जयदेव पट्टी तऽ ओतऽ हिनका संगे मारपीट करऽ लागै छलै जे जो बाप के कहिहन गाड़ी लऽ कऽ एतो, अपन माय के कहिहन गाड़ी लऽ कऽ सम्पत्ति बेच कऽ देब। जेना कि एहिठुमका एखन देखैत हेबै साउस ससुर सब उलहन दैत रहै छै और वएह रूपे की सब कहै छलै ओतऽ अहाँ जाइ छलियै? ओतऽ हम जाइ छलियै तऽ हमरा मारै छलै, कहै छलै गाड़ी अपन पापाके कही लए कऽ अबै लए, नहि तऽ बहिनके एना कए देबौ ओना कए देबौ, से सब कहै छलै बहुते। हम ओते नहि कहै छलियै किछो। अहाँ अपन चुपचाप लाज ई बात समाज में ककरा कहबै? हँ। नहि बाजै छलहुँ गाँव नहि समाज बाजै में छलियै, आबि कऽ? हँ। एतऽ आबैयो नहि दै छलै। एतऽ नहि आबऽ दै एतऽ हमर छलै। बहिनो के नहि आबऽ दै छलै जल्दी। तऽ अहाँ जाइ छलियै तऽ हँ। देखै छलियै हमेशा काजे ताज करैत हँ रहै हमेशा छलखिन। काजे सब करै छलै पूरा घर हँ, आंगन के पूरा। सबटा काज। हँ। ई नहि लागे जे नहि जे ब्राह्मण के बहु बेटी छियै इज्जत से घर में, से सब नहि नहि। से सब नहि। पंडित खानदान छलै। पंडित खानदान छलै। अहाँ सुन 9 तारीख के 9 आयल तारीख के आयल छलखिन। लोक आयल- 9 तारीख नहि बहिन कहलकै हमर माय तऽ माँ हम रहऽ दिअ हम नहि जायब एखन, तऽ कहलकै कलकत्ता जायब, कहलकै नहि रहऽ दिअ अहाँ आयब तऽ लए जायब, तैयो नहि जबरदस्ती लए कऽ चलि गेलै। अहाँ सब सुनलियै जे एखन आबि कऽ हम देखेलहुँ हन जे कतेक भारी विकट परिस्थिति में ई परिवार फसल छथिन। हिनका आब न्याय दियाबे के लेल केओ सामने नहि आबि रहल छल। और सबसँ बड़का एखन हम अहाँके बात एहि गाँव में एहन तरह के घटना होइते रहै छै, मारि कऽ 4-4 गो 5-5 गो के डाहि देल जाइ छै, नहि पुलिस आबै छै नहि प्रशासन आबै छै। और एखन हमरा संगे छै तऽ एगोटन की नाम भेलै अहाँके? संजय राय भेल हमर। संजय जी, जखन ई घटना के बारे में पता चललै तऽ एगो वीडियो में देखलहुँ अपने छलियै गाछी में। जी जी जी। हम वीडियो में एहि लऽ कऽ कि जब लहास के जब जरा देल गेल छलै जी। तऽ लहास के लहास के हम सब आने लए गेलो रहौं तऽ जिला जिला जे पर जे धर्मेंद्र झा जे छलथि ओ जी। अपना आपके बहुत दादागिरी देखबै छलथि, हम ये मैं ये हूँ मैं वो हूँ बहुत तरह के। तऽ हमर तऽ मेन छल, हमर तऽ सिस्टर छलथि, हमर तऽ हमरा ओहि चीजके मेन दिमाग रहै जे केना हम सिस्टरके मुँह देखू, लेकिन ओतऽसँ धमकी दऽ कऽ हमरा सबके कलमके तरफ नहि जाय देलथि। जी। फेर ओकर प्रात भने हमसब बुझनुक सबके अपन गाँवमे कहलहुँ तऽ जे हम बुझनुक 2-4 टा जे हमरा साथमे विदा भेल, तब साथमे अगर हम 20 आदमी 10 आदमी 20 आदमीसँ गेलहुँ, ओहिके बाद हमरा ढूँढैत ढूँढैत एतेक यूरिया खाद पेट्रोल हम ओहि जगह पर देखलियै की बुझलियै। देखलाके बाद पूरा बदबू बदबू तक पूरा जला कऽ ओहिमे जारनि तक यूज नहि कयल गेल छै, पेट्रोल यूरिया खाद एहिसँ जला कऽ पूरा ओकरा राख कऽ देल गेलै। जिला परिषद अहाँके सब जिला परिषद रोकि देल गेल। हम रहौं, मामाजी हमर छलथि जी। आयल, आ ओ अगर नहि रोकता तऽ हमसब छानबीन करे कए कऽ हम ओ लहासके पास पहुँच जैतहुँ। अहाँ सुनि सकै छियै जे स्पष्ट कहि रहल छथिन ओ जे जिला परिषद धर्मेंद्र झा जी छथिन। जखन ई सब गेलखिन लाश के खोजे के लेल और लड़की के पिताजी कहलखिन जे हम अपन बेटी से देखऽ चाहै छी केना मृत्यु भेलै, कतऽ छै लाश, तो रोकि देलखिन। ओ कतौ ने कतौ अपन समाज के बचबै के पाछू लागि गेलखिन, आरोपी के बचबै के पाछू लागि गेलखिन, जकर नतीजा भेलै जे लड़की के पिताजी और तमाम जे हमरा पास छथि हुनका लाश नहि भेटलै, सिर्फ ओहिठाम राख भेटलै। के जी जी सर। जे बहुत ही निंदनीय छै। और एखन देखबै जे दरभंगा अथी ब्राह्मण महासभा के जे छै झंझारपुर अध्यक्ष सब सेहो आयल छथिन, तऽ हुनको से अपने के बात करबायब। और बहुत ही दुखद घटना छै, जते ही घटना के बारे में निंदा कयल जाय कम हेतै। हम मांग करऽ चाहबनि दरभंगा के प्रशासन से, दरभंगा के जिलाधिकारी महोदय से, आईजी महोदय से, अपने संज्ञान लियो। ई दरभंगा के लेल बहुत ही हसारत करबै वाला जे छै से बात छै। कोनो लड़की के एहन तरह से घटना भऽ गेलै, एक सप्ताह होबऽ जा रहल छै, एको गो आरोपी के गिरफ्तार नहि भेलै। हम चाहबनि जे वीडियो के ज्यादा से ज्यादा मिथिलावासी सेहो शेयर करी ताकि प्रशासन देखे और अविलंब दोषी लड़का के, ओकर पिताजी के आ ओकर बहिन के, जतेक भी आदमी एहिमे शामिल छथिन एहि घटना में, सबके गिरफ्तार कऽ कऽ और परिवार के न्याय दियाबे।